हे। हाँ। जे बात भेलै तऽ भइए गेलै, हमरा आरके सब बड़ पसन्द भइए गेल, लेकिन रहलै सवाल कि नया युगके नया वातावरण ई छै कि जे लड़का लड़की दुनूमे आपसमे जे देख सुनि लेतियै, लड़को लड़कीके लड़काके देख लेतियै आ लड़को लड़कीके देख लेतियै, ओहिमे बहुत बढ़िआँ बात छलै। अपन दुनू आदमी में मिलानी हाँ, की हाँ, होइ छै, नया- की बजै छै। हाँ, हाँ, हाँ। नया जमाना नया साल। हाँ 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 अच्छा आना सुनू ने, तऽ दुनू गोटा के गप करऽ दियौ। हाँ। अपना आर के चलू एक दिन वन। हाँ हाँ ठीक है, ठीक। कल लड़की कहते हमरा नहीं छै पसंद, आ लड़का कहते हमरा नहीं छै हाँ, हाँ, पसंद। लड़की कहते हम नहीं बजेलू, लड़का कहते हम नहीं बजेलू, तऽ से बढ़िया बात। एहि दुआरे दू आदमी बतिया लेतै, बुझलियै? चलू बा, अपना आर के ओना ई सब हाँ, अपन ठीक गप छै, करै चलू। छै। जाइ छी। हम जाइ छी, ठीक से बाजियौ। हे? बुझली ने? ठीक है। ठीक से। हम जाइ छियौ, नीक से बाजियौ। सुन ने, यहाँ बैठू ने। बौआ, इंटरव्यू कैसे कर लिया? चलो। हाँ तऽ बोलू। कहलिया, आब तऽ पनी शादी होय वाला है। तऽ अहाँके हाइब्रिड हमर हाइब्रिड कथी है से जानना जरूरी है ना? हाँ, एकदम जरूरी है कि। तऽ ठीक है, अहाँके कथी कथी मन पड़ैया? अहाँ अपन बताउ। नहीं देखी छी आपके जमाना में पहले सुन छी लेडीज फर्स्ट कहे है ना? तऽ अहाँके पांच गो सामान बताउ जे अहाँके मन पड़ैया सबसे ज्यादा। सबसे पहली बात है कि हम घर में खाना उना बनावे नहीं जाने छी, बुझलिए? हमरा से शादी करबै तऽ हम खाना उना बना के नहीं खायब। दूसरा बात है कि हम पार्टी फंक्शन में कहीं जाइ छियै तऽ बियर पिए के आदत है, तऽ हमरा कभी कभी अगर मन पड़त तऽ हमरा बियर जरूरे टा चाही। कि हमरा चारि पाँच गो बॉयफ्रेंड है, ओहि लेल हमरा मोबाइल अवेलेबल चाही। एको मिनट के लिए हमरा मोबाइल नहीं डाउन होइके चाही आ नहीं खाली होइके चाही, खराब होइके चाही। तऽ अहाँके एगो नहि दूगो मोबाइल हमरा हमेशा देबे पड़त। दूसरा बात है कि हम पार्टी फंक्शन में कहीं जाइ छियै तऽ बियर पी लै छी, आ बियर पियै छी तऽ सिगरेट तऽ मांगबे करै छै, जरूरी छै। सिगरेटो पियै छी आ ऊपर से तनी गुटखा फुटका सेहो खा लै छी, बुझली ने? ई सब तनी फैशन है आइके युग में। लड़ आब जानबे करै छी कि लड़का लड़की में कुछ अंतर नहीं छै, तऽ ई सब कनी फैशन है। और तीसरा बात छै जे हम खाना ताना किछु नहि बनायब, हमरा कुछ नहि बनाबऽ आबैया, बुझली ने? चौथा बात छै हमरा बेडे पर चाय ताय चाही। और पांचवा बात छै जे हमरा हर महीना में 2 बेर 3 बेर हमरा रेस्टोरेंट घुमावे ले चलब, जहाँ हमरा शॉपिंग करे के, ब्यूटी पार्लर के और बॉयफ्रेंड सबसे मिले के मौका मिले और हम अपन जिंदगी एकदम खुशी से ऐसे से जीना चाहै छी। अहाँके पाँचो पसन्द छै तब ठीके छै, आ नहि पसन्द छै तऽ कोइ बाते नहि छै, तब जा सकलियै। तऽ हमर तऽ सब बात जान गेलियै, हम की की चाहै छी, हमर की की आदत है, की की फैशन छै। आब अहाँ अपन बताउ। सुनू ने। हाँ। एक बात कहू? अहाँके हमर जोड़ी बहुते बढ़िया मिलैया। सही में? हाँ। चलू तब तऽ शादी पक्का। जे ना? हाँ। अहाँके खाना बना बनाइएबै ना? हाँ। हमरा तऽ बिल्कुल बढ़िया बनाबे अबै छै। अरे वाह, तब तऽ हमरा एकदम पक्का चाहिए यहाँ से शादी। और बोलू। अहाँ पार्टी में बियर पी छी ना? हाँ। हम तऽ रोज सुबह शाम के बियर चाहबे करी। और सुनू बोलू। ना। ओतने ना। हाँ। हमरा पास हाँ। अहाँके पास 4-5 गो बॉयफ्रेंड हवे ना? हाँ। हमरा पास तऽ 49 गो गर्लफ्रेंड भे गेलै, आ 50वां नंबर पे लागल छी फेसबुक पर। ओ से बात। हाँ, अहाँके हमर कते मिली छी। हाँ चलू, और कोई आदत? हाँ सुन ना। हम घूमे जाइ छी ने कहूँ तऽ 5 गो छौरी के लए के जाइ छियै। ओ आगा पाछा बॉडी गार्ड जका ना? हाँ। तब तऽ अहाँ बहुत अच्छा छी। हाँ और आ रेस्टोरेंट में जाइ छी ने, रेस्टोरेंट में तऽ छौरी तर नाच कऽ के बियर भर रात पीते के पीते दारू उरू सब पी लै छियै। साला धवा, तोरा से हम शादी करो। हाँ। आ सुन ना, आ सिगरेट तो हमरा हर एक घंटा में सिगरेट चाहबे करी। सब सुन ना। हाँ। तब दुनू अहूँ पीबे करी सिगरेट, अहूँ पीबे करी छी। हाँ। कोनो नहीं है ना, तो एक एकदम हो जाए ना, पार्टी हो जाए शुरू से ना। एकदम की पूरा अच्छा से पार्टी हो जाते यार। आय तो शादी पक्का करिए तो चलो पूरा फाइनल रिश्ता रहते। अरे ठीक है ना? एकदम ठीक है, ठीक है कि ठीको में ठीक है। एकरा से हम आलू, शादी- आबो पी लू। तोरा बुझाइ छ कि तोरा हम गाली बेर, गाली बेर, गाली बेर, रुकू ना। नाचे ले तोरा हम ई सब परीक्षा ले लेन कि तोरा की की आदत हो, गंदा गंदा आदत। हम ओहने फालतू घर के बेटी छी जे हम सिगरेट बियर पियब। आ कपड़े खाइयो। सिगरेट पीबी, सिगरेट पीबी। की कहलिए 50 गो गर्लफ्रेंड तोरा त हम जहाँ जाइ छलियो ट्राई करै छलियो कि तोर केहन केहन आदत छौ आ ओहने खानदान के हम लड़की छी जे 50 गो गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड हम रखब आ तू कहली कथी कहली बियर बियर पिए वाली लागै छियौ एते फालतू तोरा जाकर खानदान के लड़की छी हम बियर पिए छी आ जाइ छी हम डिस्को डांस में तोरा अखन त मार पीट के तोरा ठंडा कर देबो हाँ की बात भेलै परे की भेलै जे आगे कथी के सीना बाबू डर के डर लगैया बाबू। अरे रे वही हल्ला करै छली। हो अरे तेरी का। बात घर में दो करे के ठीक हम ना करो बियाह सारा बड़ा नहीं जाओ बाबू। नहीं लागबो करे जे चुगले ना रे। हाँ ना हम तैयार। हम ना कर बियाह चला दुनू गोरा हम ना कर बियाह। बिना बियाह करे चल गेलो यौ आब ना बियाह नहि करबै दिया। जइया तोरा देखबे के लड़का के डर भए गेलै तब ना ओ नहि बियाह लगे दैया के मारे छलै हम ताके ना खाज मार देलियै ताके दैया के मार छल हां गे हाँ। एकरा देखलकै तब ना डर भेलै लागै छै कि हमरा ई बोलर खसुआ रे कपर दारुआ आ ई की ले लेने तब ना लड़का के डर पीपी भेलै। छै पीपी। चल चल भाई चल भाई रे तोरा बियाह कर दो की हाँ हम करबो भाई भाई बड़ पिटली ना दुनू भाई बहन मिलके। हाँ तो मार लिया हम मारा ले ना हम ना मार ले। चल भाई चल। मुआ देलियै आब ई कुमारे रहतन। चुप तू नहीं बोल। कुमारे रहतन। नहीं हेतै कि बियाह हेतै ना। हाँ के भाई चल चल भाई चल। ये जे लगै छलै केहन बहादुर रह तब लड़का के डर भेलै तब भागि गेलै की की करबै गौ बाबू रे भगवान की हमरा कोखि में ई जनम लेलकै लगै छलै भूते जकाँ बर के भेलै डर बस बर उड़ान धए देलकै केकिहारि काटै छलै हँ बाजार खसुआ हमरा घर में बहुत टेंशन दए देने छै।